बेनीपट्टी प्रखंड के नागदा बनाल पंचायत के कुशमौल गांव में पहुंचे हैं। 14 अप्रैल का जे पेड़ छै ओहि पेड़ में अपने आप जे छै अहाँके माला जे है से निकलै छै आ अपने आप ओ संध्या काल जे छै अहाँके समाप्त हो जाइ छै। राजा सलहेश के ओ पराक्रम छै। दोसर गप हम इहो कहऽ चाहब, ई जे मिथिला पाग अहाँ देख रहल छी, ई मिथिला पाग राजा सलहेशक देन छनि। नवीन बात एहि बात के मानऽ पड़त, 5वीं आ 6वीं शताब्दी के बीच में राजा सलहेश एला। नेपाल से लऽ कऽ अहाँके गंगा तट तक हुनका राजपाट छलनि हँ। ओ 2-2 बेर चीन के हरेने छलथि हँ, लेकिन ई शुद्ध कऽ राजा सलहेश के देन छनि जे हुनके शासन कालसँ ई चलैत एलैया। आइ नाच नाटक नौटंकी ई सिर्फ गायन पर आधारित छै, लोक गाथा पर आधारित छै। हम फेर एहि साल राजा सलहेश मेला लगबै के तैयारी कर रहली है। सर मेला लगेबे, मेला लगेबे कुछ पत्रिका प्रसलेखन। सबसे पहिले अपन परिचय दो सर। जी, हमर नाम धनवीर पासवान भेल। तऽ जानकारी लेबऽ चाहै छी जे मिथिलांचल में राजा सलहेशक जे छै से एखन जे छै 21वीं सदी में पूरा पटल पर नाम एबाक चाही, हरेक जगह एबाक चाही, से एखनो धरि नहि मिलल है, की कारण? नहि, एहिके लेल हम अपने से कहऽ चाहब कि एहि जिलामे अगर कहबाक चाही तऽ राजा सलहेशके 2002 में से लऽ कऽ हम 5 बेर राजा सलहेश महोत्सव मेला लगौलहुँ राजनगरसँ खजौली। ओहिके परिणाम भेलै कि आइ पूरा जिलामे लौखा होय, लौखी होय, जयनगर होय, बासोपट्टी होय, पंडौल होय या बेनीपट्टी होय, आइ लोक महोत्सव के तरह मनबै है, मेला लगा कऽ मनबै है, गीत नाद के हाँ, के तऽ द्वारा कतौ ने मनबै कतौ है। एकरा सीमित कऽ कऽ राखि देने छै सर, से कहैके मतलब नहि, हमरा कहैके मतलब जे एहि दुआरे जे ओहो अगर उद्गम आ एकर उत्थान के अगर कहीं न कहीं एकटा मानि लिअ कि जे पड़ाव मानल जाय। हम अपन अपन राय दऽ रहली है कि 2000 में हम पटना से अबैत रही तऽ चूहड़मल महोत्सव मोकामामे हर साल मोकामा मे लगै होइ छै, छै। हरेक साल होइ छै, एखनो होइ छै। 5 लाख के भीड़ होइ छै। हम्म। ओहि जगह 50 गाँव के पासवान हाथी घोड़ा पर चढ़ि कऽ तलवार लऽ कऽ हम्म। आ एक दिन पर्व के तरह मनबै है। तऽ ई गुस्सा हमरो मनमे आयल कि जब राजा से चूहड़मल महोत्सव हेतै तऽ राजा सलहेश महोत्सव किया नहि हेतै। तऽ 2000 से शुरू केलियै, जाहिमे 11टा मंत्री रामविलास जी सरीखे जते जिलाके नेता रहै सब हमरा राजनगर पहुँचल रहथि हाथीवला घरमे। ओ ठीक छै मेला सर। हमही लगौने रही। तऽ हमरा कहैके मतलब राजा सलहेशके आइ जे अपनेके बात सही हम मानै छी, जाहि रूपमे एकरा तेजीसँ प्रसार हेबाक चाही, आइ नाच नाटक नौटंकी ई सिर्फ गायन पर आधारित छै, लोक गाथा पर आधारित छै। इएह तऽ कहऽ चाहै छी जे एकर एकर एखन धरि एकर लिखित इतिहास जे छै बहुत से कम छै। घर घर तक या लिखित जे छै से ओ छोट छोट पत्रिका हेबाक चाही, जाहिमे कि उल्लेख तक नहि होइ छै। तऽ एहिके जे छै से कोन रूपमे देख रहल एहिके लेल हम प्रयास कऽ रहली है। हम फेर एहि साल राजा सलहेश मेला लगबैके तैयारी कऽ रहली है। सर मेला लगेबै, मेला लगेबै कुछ पत्रिका प्रसलेखन मेला से ज्यादा प्रभावित करै छै कि बुक्स करै छै जे हरेक जी, घर जी, तक जी। पहुँचल छै, पहुँचलासँ लोकमे परिवर्तन आबि सकै छै, ओहिसँ जे छै ज्यादा परिवर्तन हेतै। नहि तऽ हम अपनेके कहब जे बहुत एहन किताब छै, ग्रंथ छै जे सतह पर आबि चुकल छै, खास कऽ राजा सलहेश। लोकार्पण जनसामान्य तक नहि हो रहल कई छै। कई नहि भऽ रहल यऽ। एहिके हमरा समाजके गलती आ हमरो मानल जाय कि आइ जे किताब बाजारमे उपलब्ध अइ हम ओकरा नहि लाबि पाबि रहलियै। हम बीमार छी 5 सालसँ, ताहिके चक्करमे पिछड़ि गेलहुँ। जब तक जीवित छी तब तक तऽ काम करबै निश्चित ने। निश्चित। जब आइ तक है साल जान तब तक है एहि काम। साल हम अपनेके निमंत्रण दै छी, अप्रैलमे हमर कार्यक्रम हेतै, कैलेंडर निकालबै, पत्रिका स्मारका निकालबै। धनवीर सर छथि। धनवीर पासवान जी कहलथि है जे राजा सलहेश के जे पत्रिका अछि ओहि पत्रिका के पुस्तक के लोकार्पण करब, जन जन तक पहुँचाबऽ के काम करब। कुशमौल गाँवमे नवीन बात एहिठाम देखऽके मौका मिलल है जे पहिल बेर देख रहल छी जे टेबुल डेस्क के सजा कऽ एकटा मंच तैयार केलहुँ हेँ, सब समाजके दूर दूर से बजेलहुँ हेँ, राजा सलहेश के उत्सव मना रहल छी। एकरा जे छै से आओर वृहत कोन रूपसँ देल जाय ताहि पर प्रकाश कुछ डालि सकै छी। जी, सबसे पहिले हम मिथिला दस्तक के धन्यवाद दै छी। परिचय दऽ दिअ। बलराम पासवान, जिला अध्यक्ष, अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद मधुबनी। आ दोसर जे छै हम आयोजक मंडलमे जे छथि हमर भोगेन्द्र पासवान जी, जे प्रशाखा पदाधिकारी से सेवानिवृत्त भेलाह हँ, अपनो तरफसँ आ सम्पूर्ण जिलाके तरफसँ जे आइ कुशमौलके पावन धरती पर अहाँ जे ऐतिहासिक काज केलहुँ हँ ताहिके लेल अहाँ बधाईके पात्र छी। आ हमसब ई अभियान पूरा 399 पंचायतमे, मधुबनी जिलाके 399 पंचायत 21 प्रखंडमे ई अभियानके द्वारा हर पासवान मोहल्लामे राजा सलहेशके मंदिर गहबर, जकरा बारेमे हमरा समाजके लोक जनै, आबऽवला जे पीढ़ी हमर नाना नाना भुटका सब छै भविष्य समाजक, तकरा राजा सलहेशके पराक्रमके बारेमे जानकारी होय। राजा सलहेश के अपने किया घेरल चाहै छियनि? पासवान जाइत या दुसाध जाइत तऽ जे छै से हुनका जे छै सीमित कऽ रहल छी। हमर पासवान समाज के वंशज रहला है, वंशज रहला, लेकिन मिथिलांचल के जहन नरेश कहै छी, जहन नरेश के रूप में मिथिलांचल के कहि रहल छियनि, तऽ हुनका जे छै से सीमित नहि करियौन, हुनकर परिचय से बृहत कऽ दियौन। ओ पराक्रमी राजा छलाह, पूरा मिथिलांचल के राजा छलाह। नेपाल से लऽ कऽ अहाँके गंगा तट तक हुनका राजपाट छलनि हँ। ओ 2-2 बेर चीन के हरेने छलथि हँ। बहुत पराक्रमी राजा छलाह आ बड़का प्रजाविद छलाह ओ। अहाँके हम देखबै छी, हिनकर जन्म भेल छनि 14 अप्रील के। 14 अप्रील के अखनो एहि समयमे हुनका फुलवारीमे देखू, अहाँके देखा सकै छी हम जे राजा फुलवारीके हमसब जाकऽ अध्ययन केलहुँ हँ। राजा फुलवारी जे नेपालमे छै, गहबर छनि हुनकर, आ ताहि गहबरमे 14 अप्रील के जे पेड़ छै ओहि पेड़मे अपने आप जे छै अहाँके माला जे है से निकलै छै आ अपने आप ओ संध्या काल जे छै अहाँके समाप्त हो जाइ छै। राजा सलहेश के ओ पराक्रम छै, राजा सलहेश के ओ शक्ति आ ताकत छै जे कलिकाल में अपने सब एकर अवलोकन कऽ सकै छी। 14 अप्रील जे हुनकर जन्मदिन छनि, ताहि जन्मदिन पर हुनकर फूल लगाओल, हुनका कर कमल से लगाओल जे फुलवारी गहबर लाहन के समीप में छै, ततऽ जे छै हुनका गहबर के सामने में गाछ में जे छै सवेरे माला अपने आप गुथाइ छै आ संध्या काल जे छै समाप्त भऽ जाइ छै। दोसर गप हम इहो कहऽ चाहब, ई जे मिथिला पाग अहाँ देख रहल छी, ई मिथिला पाग राजा सलहेशक देन छनि। नवीन बात बलराम पासवान जी एकटा नवीन बात छेड़ देलखिन हेँ जे ई पाग के जे अपने सब मिथिला पाग के रूप में जे देख रहल छी, एहि मिथिला पाग के प्रतीक जे अछि राजा सलहेशक प्रतीक मानि कऽ कहि रहल छथि। एहि बात में कते सत्यता अछि से अपने से कमेंट करब। सर, अपने के मिथिला पाग के लऽ कऽ जे छै से कहलियै जे राजा सलहेश के प्रतीक छियै, राजा सलहेशक पाग छै, ई कतेक लोग मानै लए तैयार अछि? एहि बात के मानऽ पड़त। 5वीं आ 6वीं शताब्दी के बीच में राजा सलहेश एला। अखन जे मिथिला पेंटिंग अहाँ देख रहल छी मधुबनी में, जे हमरा समाज के जितवारपुर के पासवान समाज के महिला घरे घर करै छथि, घरे घर करै छथि, जिनका अहाँके राष्ट्रीय स्तर के पुरस्कार भेटलनि हँ, शांति देवी जे पासवान समाज के महिला छथि, ओ ओहो में दू फाड़ भऽ गेल है। एकटा ओ मिथिला एकटा पेंटिंग मित्र हमरा मधुबनी राजा पेंटिंग, सलहेश के देन एकटा अछि। मधुबनी पेंटिंग, एकटा दलित शैली पेंटिंग जे छै से दू भाग में भऽ गेल है। दू भाग में बांटऽ वाला लोग किछु बांटि देलकै हिनका, लेकिन ई शुद्ध कऽ राजा सलहेश के देन छनि जे हुनके शासन काल से ई चलैत एलैया, जे एकर गवाह छै, एकर प्रमाण छै जे हमरा समाज के महिला एहिमे दक्ष छै आ राष्ट्रपति के पुरस्कार प्राप्त केलनि हँ।